सावधान भ जाओ, अपनो इलाका में बाघ घूम रहल है। भारत नेपाल के सीमा दुभी महिनाथपुर के नजदीक के एकटा फोटो जे से वायरल भ रहल है, में लिखल जा रहल है कि बाघ देखल गेलै। आइ डीवी कॉलेज जयनगर, हम अखन उपस्थित छी डीवी कॉलेज गेट जयनगर क्वार आ शिलानाथ मंदिर के गेट देख सकै छी एहिठाम। आ एहिठाम के लोकेशन दऽ कऽ एकटा फोटो जे से सोशल मीडिया वायरल करल जा रहल है आ बताओल जा रहल है कि सीसीटीवी कैमरा में एहिठाम बाघ देखल गेलै। एहि के जांच करऽ के लेल हम अखन मौका पर पहुंच गेल छी। एहि सरिया के देखा दी, ई लोकेशन देखियौ, फोटो में इएह लोकेशन देखाओल जा रहल है आ एहि लोकेशन पर जे से बाघ बताओल जा रहल है। एहिठाम अगल बगल में कतौ सीसीटीवी कैमरा नहीं लागल है। एहि बात से सिद्ध होइए कि फोटो नकली है। आ एहि बगल से जे से कुत्ता जाइत छलैए आ कुत्ता के अन्हार में धुंधला कऽ कऽ फोटो लऽ लेने है। हकीकत बात अगर जांच केली तो फोटो में चलू अहूँ के देखा रहल छी, तऽ जूम केला के बाद पता लागि रहल है कि ओ कोनो बाघ नहीं बल्कि कुत्ता है। आ कुत्ता के जे से धुंधलापन कऽ कऽ अन्हार में फोटो लेने है आ जकरा कि बाघ कहल जा रहल है। एहिके बाद पछिलका फोटो जे वायरल छलै ओ फोटो के एहि फोटो में मिलान करबै छी तऽ कतहुसँ मिल नहीं रहल है। एहिके बाद से अखन तक के जांच के हिसाब से सिद्ध होइए कि जे बाघ वाला अफवाह छलै से महज एगो अफवाह है, एहिमे कोनो हकीकत नहीं है। एहिठाम के निवासी है उनको सबसे जैसे पुछली है कि कुत्ता के चिन्ह रहल छी तऽ उनका सबके कहना है कि शिलानाथ मंदिर पर के कुत्ता है, ई बाघ ताग नहीं है।